हमर साली के विवाह एहि लड़का के संगे होता है। कोनो साली जरे नहीं होता बियाह, बुझलिए ना? नहीं तो बड़का थी उठा दे के ले तू नहीं बजर खसुआ। हैं, तोरा बच्चा की पढ़ा हैं? तोरा दिमाग के कोरा नहीं हां जो दोसर बेटी के साथे हम तू कर्म केली? कर को लाज शर्म नहीं होया? वैसे एक चुटकी के सिंदूर के कीमत की होई है? तू खेल समझ लेली बियाह के? तोरा तम छोड़बो नहीं बजर, तोरा छोड़बो नहीं बेसारा कुत्ता बिलाई कहाँ के। फसलो सब बहुत बढ़िया है ना। चलो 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 भैया, बस बस बगले में घर। बगले में है? हाँ हाँ बगले। तो मोटरसाइकिल इधर नहीं जाए छै? नहीं, रास्ता कनी गड़बड़ है, बस यहाँ लगा दिया, दिक्कत नहीं। चलो ना, चल चलो आब जा। तो भिन सरे फोन केने रहे जे सब सकाल आयब। वएह ना? हाँ फोटो, लेकिन अपने सब लेट कऽ देलियै। से तऽ कहिए देलियै। अरे बाजार में ततेक ने जाम रहे जाम ना। रहे, हाँ से तऽ जानबे करै छियै अहाँ। चलू हटाओ। चलू, चलू, खैर पहुँच गेलियै ना। हाँ हाँ चलू जल्दी आओ। आओ आओ जल्दी। के छियौ? हम कुटुम छी। आबि गेलो भाई। हाँ हाँ। बाप रे, कतेक लेट कऽ देलियै अपने। बुझियौ बुझियौ सर हो, अरे कुटुम सब आबि गेलखिन। नमस्कार, नमस्कार, नमस्कार नमस्कार। यौ सरकार, ट्रैफिक के कतेक ने जाम लागल रहे के जे दुलार। बाजार में। हाँ, हाँ। जे मत पूछो, 3 घंटा पर बुझो बीच में से निकल लिए हैं। सिग्नल खुलले। हाँ। ओवर ब्रिज जे बने तै लोक एक बड़ा जाम छै। हाँ, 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 हाँ। की करबै? एक पेरिया भऽ गेलै है ना। ठीक है। चल चलो चल चलो चल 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 चलो चलो आओ बैठो। बहुत देर से अहाँके इंतजार में छी। बैठो बैठो सर हो। हाँ। अरे दूगो कुर्सी लगा, बैठो बैठो। हाँ हाँ हाँ। यहाँ घर घर द्वार भेलै अपने के? हाँ हाँ, यहाँ घर द्वार छै। बैठो सारू, बैस बैस। चलू, आ कनी जे विधि व्यवहार छै कनी जल्दी करवाओ, हमरा से कनी जल्दी छोड़ू। अयो अतेक एगो तऽ लेट एलियै ना, ऊपर से यौ तुरंत अखनी एबे केलहुँ हन, कम से कम जे है बढ़िया लगा लड़का के देखियौ। से तऽ खाली देख लियौ। ए लड़का पढ़ल लिखल है कि नहीं, ऐं होनिहार है कि नहीं। से हमर बेटा एकदम पढ़ल लिखल है, ई सब में नहीं कोनो दिक्कत है अहाँके। वएह दुआरे नहि एलहुँ हन अहाँके पास में। बड़को जे छै से डबल एम में केने छै हमर बड़का बेटा। अच्छा। ओ दिल्ली में रहै छै। बुझियौ बुझियौ। आ ई छोटका छै मंगरुआ। अच्छा अच्छा। यौ ओहो पढ़े लिखे में सब में फर्स्टे फर्स्ट करै छै। अच्छा अच्छा। बुझलियै? यौ सरकार, अहाँके बेटा के बारे में बुझलियै, पढ़ल लिखल छै तब ने अहाँके पास में एलहुँ हँ। हाँ। आँय? आ हमरो सबके तलाश छलै कोनो घर बर जे है बढ़िया मिले के बढ़िया चाही। मिले के चाही, सही बात है ना? हाँ। हमरो साली छै बुझलियै। हाँ। हाँ। हमर बेटा अखनियो घर गाँवो में कोचिंग पढ़बै छै धिया पुता के। बुझियौ। बुझलियै? शिक्षा प्राप्त करने है तब ने यौ। हाँ। कोचिंग चला रहलै है। हाँ। खैर ओ सब बात छोड़ू। आ हमरो सबके जे साली छथिन कम होशियार नहीं, होशियार नहीं छथिन, बहुत अति देखियौ, रूप में अति सुंदर, गुणवती, रूपवती, स्वभाववती, ई तऽ कूट कूट के भरत हुनका अंदर। चलू तो की इएह सब चीज होना चाहिए ना। बुझियौ। ई सब बात छोड़ू, लड़का के बजाओ, लड़का के बजाओ, लड़का के देखबै तब ने कोनो बातचीत होगा। होतै। मंगरुआ के लोग बजने आओ। बजने आबै छी। हाँ देखियौ। बौआ मंगरुआ छ हौ, बौआ मंगरुआ छ, चल। अपने की धंधा पानी चलै छै? अपना दिल्लीए रहै छियै, हम बाहरे। दिल्लीए रहै छी? हाँ, अथी पीडब्ल्यू के काज करै छियै रोड वाला। देखियौ। नहीं इएह लड़का भेल? हाँ। बैसू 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 एहि जगह बैसू। बैठो बेटा। दुइयो गो बेटा है यौ, दुइयो गो बेटा है ना? दूगो, हाँ, एगो बड़का बाहर होइ छै दिल्ली आ छोटका छै हमर। ठीक, तऽ इएह लड़का भेल अहाँके? हाँ, इएह लड़का छै हमर। की नाम भेल अहाँके बौआ? मंगरुआ सरकार। मंगरुआ सरकार। जी। पिताजी के? पलटू सरकार। पलटू सरकार। दादाजी के? सल्टू सरकार। सल्टू सरकार। बाप रे, बुझियौ नाम तो बहुत बढ़िया है। नामो अपने अजीबो गरीबो टाइप के रखने छी। वएह ना। आय तऽ नाम देखै छियै कते हाईलाइट वाला नाम छै हमरा आरके। खानदाने के जे श्री से जोड़ देने नहीं। बिल्कुल बिल्कुल, सब सरकार है सरकार। कते पढ़ल लिखल छियै? बीए केने। बीए केने छियै? जी। बुझियौ की दोस्त, लड़का ठीक हो कि नहीं? से तऽ लड़का ठीक है, आप कहे बीए पढ़ल छियै आँय, तऽ आब की चाही देखियौ। एहन लड़का ना खोज छलियै हम पहिले से। से तऽ- आइ जे पढ़ल लिखल लड़का चाही। जे अहाँके साली है, हाँ, एकदम पढ़े में फर्स्ट क्लास, एनाहिते दुल्हो लग देखियौ देखियौ दुनू जेहन खोजि रहे तेहन भऽ गेलै। भऽ गेलै। आँय, घरो पर एहिसँ गाड़ियो पढ़ै लए चाहै छियै? जी, इंजीनियर के तैयारी कर रहल छी। देखियौ देखियौ। तऽ अहाँके गोटी आँय? लाले है बुझियौ। अरे जेहने पिताजी छथिन जी ओहने धिया पुता रहतै। हाँ। यानी जड़े गुने छिप होइ है। ठीक होइए हम बात। अखन अपने हम पीडब्ल्यू के काज कर रहल छी रोड के। हम चाहै छियै जे रोड में हमर बेटा पढ़ि लिख के इंजीनियर के कोर्स करे। बुझियौ, कंस्ट्रक्शन डिपार्टमेंट के इंजीनियर बनबे चाहे। बिल्कुल, जी जी जी। बुझियौ। जी। तब तब बुझियौ हमर साली बेचारी जे यथिन राज- घर में सुखे से रहतथिन। राज करत राज। अच्छा ठीक है ठीक है। यहाँ जे है जा सकै छी, जा सकै छी, जा। दोस्त जी, लड़का पसंद भेलै ना? लड़का तो पसंद है। ठीक छै। बाकी अहाँ देख लियौ। हमरो लड़का पसंद छै का। हाँ। आब रहलै अहाँ के जे दान दहेज के बात। हाँ, तो वो सलटाइए लिअ। ओ बात कहिए दै छै खोलि कऽ। हाँ, खोलि कऽ कहि दियौ। आ कहलहुँ कि हाँ हाँ की देखियौ दान दहेज में जे अपने की मांग कऽ रहलियै हँ से खाइए के हमरा सब कहू। देखियौ अहाँके तऽ लड़का में गुण देखिए लेलियै, पढ़ हाँ। लिख करके एजुकेशन केना की छै से अहाँ तऽ देखिए लेलियै। सब कुछ देखने छियै। हाँ। हमरा कुछ मांग नहीं अछि। अहाँ चलू, अहाँके पसंद भऽ गेल ने लड़का? लड़का पूरा पसंद छै अहाँके। बजा भूखा देख लेलियै हन। हमरा बेटा पढ़ाई लिखाई के बारे में पते लागि गेल। हाँ देखियौ हमरा बेटा के एगो अहाँ अपाची गाड़ी दऽ देब। हाँ। कुछ मांग नहीं छै, एगो अपाची गाड़ी दऽ देबै। हाँ बाजू बाजू। 5 लाख रुपया। हाँ। आ 2 भरि सोना। 2 भरि सोना। के सारू? हाँ, दो जी। हम्म। बहुत ज्यादा नहीं भऽ रहल छै डिमांड। बहुत ज्यादा हो रहल की? एक जगह के छलै मुँह मांगा दै छलै, कहै छलै मांगू अहाँ की लेब। नहीं तो ई बात ठीक नहीं भेल। मगर कनि लड़की लऽ के कनि कम पढ़ल लिखल छलै ताहि दुआरे हमर बेटा रिजेक्ट कऽ देलकै लड़की के। हमरा बुलेट गाड़ी दै छलै। ए हमरा दोस्त के जे साली है की कहली, रूपवती गुणवती स्वभाववती। चलू, की बुझलियै? ओ होना चाहिए, लड़की में तो हुनर होना चाहिए। आ लड़की की बताओ, लड़की तो लड़कीए है, उ तो सुकून करू की चलू। अब सारू कहलक देखो सरकार, हम सब जे है कनि जे है लो क्वालिटी के लोग छी, मीडियम में रहो वाला। सही बात। किसान छी, खेत पथार कर रहल बस छी। बस हाँ। नौकरी चाकरी है नहीं, बुझलियै जे यहाँ से बराबरी करब, लेकिन मिला झुला के कहियो, मिला झुला के बहुत ज्यादा कहि रहल तऽ अपने की कहै चाहै छी तऽ कहियो अपने। हमरा हिसाब से एकटा गाड़ी तऽ जे है फैशन भऽ गेलै आइ काल्हि के दौर में। हाँ। गाड़ी एकटा लऽ लियौ। आ सोना जे है ना 2 भरी हम अहाँके दऽ देब। ठीक ठीक। 1 भरी लड़की के आ 1 भरी लड़का के, है ना? हाँ हाँ। की? हाँ वो बात ठीक या। आ ओहिके बाद जे है रुपैआ कहलियै तऽ रुपैआ जे है अहाँके 3 लाख रुपैआ लऽ लिअ। की सारू की? डन कऽ दियौ सारू, ठीके है दऽ रहल छथिन। चलू। बुझलियै रिश्ता फाइनल भऽ चलू, जब हमर सारूओ कहि देलखिन तऽ चलू कोनो बात नहि। रिश्ता फाइनल भऽ के गेलै। बौआ? जेहन तोहर विचार। गाड़ी में अपाची मिले है, कोई दिक्कत नहीं ना? ठीक है। से बज दह अभिये कि हाँ बाबू मौसा जी हम ई गाड़ी लेब। हाँ, बाजू, बाजू। जे बाजू। अहाँके जे गाड़ी मन पसंद चाही बाजू अहाँ। बाजू। ओ मन पसंद गाड़ी मिलत की? बाबूजी जे कहलखिन वही ठीक छै। चलू अपाची देखियौ, लेब हमर ना। बेटा आदर्श है। चलू। जे हम कहि देलियै हमर वचन के काटि नहि सकैए। चलू पता छै। तऽ बात डन भऽ गेलै ना? हाँ, चल डन। हाँ, डन है। आ ये भौजी, हाँ ये बौआ। देखो कितने बड़का धोखा हमरा जरी मंगरुआ के बजर खसुआ, एकरा बजर नहीं गिरते ये। आय एते जे हम जनले रहती तऽ ओकरा जरी हम इहे सब करती। देखियो हमरा जरी चोरा के मंदिर में शादियो कऽ लेलक, हमर जिंदगी बर्बाद कऽ देलक। आ एकरा कारण शादी दोसर गांव लागि गेलै। देखियो ओकर दोस्त हमरा फोन के कहलक ये भौजी एते बात हम नहीं जानतियै ना। या ये हम महिला ना के कहै छलै जब पढ़े लिखे जे अहाँके भेजबै छी, एते पैसा खर्चा करै छी तऽ अहाँ निमन से पढ़बै लिखबै कि अहाँ उएह प्यार मोहब्बत करे गेल छलै, बियाह शादी करे ला, उ बियाह शादी जे करे तब कथी करबै? हाँ ये भौजी हम एते नहीं जानली ताहि दुआरे हम कऽ लेलियै। हमर उ कहै छल हमर सहेली पूजा जे नहीं करतू नहीं करतू, हम कऽ लेलियै तऽ हम नहीं जानलियै भौजी। आ देखियौ आइ तऽ हम लाश हम गिरा देबै ओकरा दूरा पाइ, हम छोड़बै नहीं। आइ जाइ छी तऽ बजर खसेतै बड़का धोखा हमरा चोर करतै। हैं सारा धुआ हाँ, तऽ छोड़बै नहीं कथी? भौजी, जल्दी चलू। चलू, छोड़बै नहीं, छोड़ै हमर के नहीं है तऽ ओकरा ई मजाल 3 साल से बियाह प्यार कऽ के बियाह करैया आयु। हाँ? अपने पर बात डन भऽ गेल ना? हाँ हाँ डन भऽ गेलै। के छी अहाँ सब? ई कथी हो रहल है? कथी हो रहल है ई सब? अहाँ सब उठू उठू अहाँ सब। ए, ओ, ई के छियै अहाँ सब? अहाँ सब के छी? आ एते बात पता नहीं है उ के है हमर हुआ वाला ई हमर पति है पति पति हां दोस्त हाँ ई की बात सुना लिया अरे बाप रे ई कोन बात सुना लिया हाँ? ई अहाँ ठीके सुनै छियै समझलियै अरे गलत फहमी अहाँ सबके भऽ गेल हन गलत फहमी ना ई असली भेल है असली असली हां बाप रे ई सब कथी सुनै अरे अहाँ सबके बात हम नहीं बुझलहुँ नहीं पहिले बुझलियै अहाँ चाहि पूरा रहल खोलि छी। के अहाँके हम बता हम दुनू आदमी कुटुम्ब भेलियै आ ई भेलखिन लड़का के बाप ई भेलै लड़का आइ देखा सुनी हिनका भऽ रहल छै हाँ। बुझलियै देखा सुनी हो रहल छै। अपन साली के विवाह शादी हम हिनका संगे कऽ रहल कर रहल छियै कोनो सौतिन के हम अपना जिंदगी में आबऽ देबै बुझलियै ना ई हमर पति है हमर साली के विवाह आई लड़का के संगे होता है कोनो साली जरे नहीं होता बियाह बुझलियै ना नहीं तो बड़का चीज उठा दे के लिया के तू हैं तोरा बच्चा की पर है हैं तोरा दिमाग के कोराती नहीं है जो दोसर बेटी के साथे हम तू कर्म केलही कनको लाज शरम नहीं होया वैसे एक चुटकी के सिंदूर के कीमत की होई है तू खेल समझ लेली बियाह के तोरा तो हम छोड़बो नहीं बजट तोरा छोड़बो नहीं बेसारा कुत्ता बिलाई कहाँ के देखो बहिन हम बात नहीं बुझलिए अहाँ की कहला चाहि रहल छी अहाँ तो बचबे नहीं खोलि करू कऽ कहियौ। अहाँ के कहै छी अहाँ तो बचबे नहीं करू जा हे तो हम सब की केलहुँ हन ए चुप भऽ जाओ तो सबके मारि पीट के हम भगा देखू अहाँ जे कहै छी की कहै छी की कहै छी आँय? ई दुनू पढ़ै छलै बुझलियै स्कूल में हाँ। दुनू प्यार मोहब्बत करै छलै प्यार मोहब्बत कऽ के हमरा ननद से मंदिर में शादी केलकै आँय? अरे बाप शादी केलकै हाँ यानी एकर शादी भऽ चुकल छै एकर शादी एकर शादी दुनू के भए गेल है यौ सरकार यौ ई के छै हम तऽ चिन्हबो नहि करै के छियै छियै ए बुढ़ा के छियै अगर हम घर वाली छियै उ हमर पति है ई अहाँके पति हाँ। ई हमर हमर बेटा तऽ हमरा पता है ने जे हमरा बेटा के अहाँके केना रहत पता जहने बाप ओहने बेटा रहतै कि ने अरे तऽ अहाँके केना रहत पता बंधुआ, ई सब की सुनै के लिए मिल रहल अछि हैं की बात छै यौ सरकार यौ हम ही ठगला भेटली अहाँ के हाँ? हम ही ठगला भेटली हम सब तऽ चिन्हबो नहि करै छियै के छै नहि छै से दूरा बजा कमा से बेसी कऽ रहल छी बेसी कऽ रहल छी हमरा तऽ पता ही नहि छलै यौ एहन एहन बात है लड़का यहाँ के जो ओए निकल यहाँ से ए सरिया के बदला मुंह पर के चीर देबौ बुझ राख ए, कहली जबो चल कतौ रे। सँ चल जबो यहाँ से निकल। अहाँ सब के छै अहाँ सब पहिले मुर्दा बियाह के खेल तो समझ लेलियै ई जा जब तनी- बियाह करके केकरो 10 गो बियाह करे 10 गो छोड़ देबी अब केकरो सुनो हम अपने बेटा से पूछ दे की बात ई बात सही है हैं ई के है रे बजा बौआ ए सही से कुपत्र बजा, राई के है हैं बजियो, बजियो। और कुटुंब के सामने बेइज्जती- यौ सरकार एकर मुंह ते बंद है उ साफा बात बता रहले हैं पूरा खोल के बताबै हाँ, छियै। ये खोल के लड़की बात। संग गलत काज केलकै हन आ बाप चुपके से विवाह केलकै हन हमरा ये सब के बारे में कुछ पता है नहीं है बुझलिए चुप रहो अहाँके पता नहीं है वएह सच्चे हमरा नहीं बिल्कुल पता है अहाँ तो चाहे जे कि आँख में कुटुम्ब के धूला झोंकि कऽ आ शादी कऽ दिए हम हाँ हाँ सही बात सही बात यौ अहाँ सब के की कहब दुनू बाप बेटा ओकर बाप वही चारि गो बियाह करने बाप रे अहाँ सबके मालूम नहीं है नहीं। मालूम हम संभाल के बात कर चलू ए, मुँह से कहाँ से हम बात? अहाँ जे ई बजै छियै चप्पल देखै छी तू तऽ बचबे नहीं कर तू नहीं बाज नहीं खिसेबो हम बाप रे बाप बेशरम आदमी बतैयो आयो बात ई बात सच है तब ना ई लड़की एते चढ़ के बोले है आय अरे की बात है बोल रे रे अपना सब तऽ जे बाल बाल बचि गेलौ बचि गेलौ। आँय? बोलो ना बोलो ना तोरा की चूना बात है लागि कोन जाए। दिक्कत है अहाँ सब जल्दी निकल जाओ चूना लागि जाए और सुन लेब और सुन लेब नहीं तो जल्दी निकल जाओ अहाँ देखो, सब हम आई मेटा मैंने पढ़े वाला लोग छी का हाँ, हाँ। हम रिश्ता करे आयल राखि छली देलक। लेकिन अहाँ एहि वक्त पर आके रिश्ता के जे है डिटेल बात हमरा बता देलहुँ अब हम ई सब रिश्ता नहीं करब की कहै छी ओहो ई बात हमरा मालूम नहीं तो एहने कर दोसर हमरा फोन करके हमरा कहलक और अच्छा। हम एली हम अपना भाभी के साथ लक बुझियो बुझियो ई बात तो सही है खैर तब नहीं खैर अहाँ सबके मैटर है अहाँ सब सलटू सलटू, हाँ। हमरा सबके बीच में बजनाइ कोनो दायित्व नहीं बनै है दायित्व नहीं बनै। बस चल चलू चलू चल अपना सब चलू अपना सब की ई सब की कहानी की सुने के मिल रहल है देखली कर कुटुंब में चल गेल की सोचते कर कुटुंब देखो तो बतले हमरा ई बात के आब तू हमरा कह आब तू अरे हमरा कह, तू पूछियो हमरा हमरा। रखबही कि नहीं रखबही तू हमरा कह जल्दी अरे अहाँ पहिले बताउ मंगलवा बुआ ई सब केना केना कांड भेलै से हमरा खाली जवाब दिअ कैला आए एलै ई लड़की चहर के दूरा चहर के ई तऽ बेइज्जती वाला बात है ना मान लियो ई चीज तऽ हमरो नहीं जानकारी रहे हम तऽ ई तऽ हमरा कर कुटुंब के सामने तऽ बेइज्जती करबा के राखि देलक ई हमरा हैं ई सब तऽ गलत बात छै ना देखलियै ई ई ई जे है ई ठीक हो या अगर बापो चार गो यहाँ ना हमर सुनबाबे ये सब बात के कहे तो चार गो ओकर बाप बियाह केने है हाँ। हाँ ई देखे ला आयल छलै जे बाप के ये बियाह बात केलकै छै हन अहाँ केला ले बजै छी अहूँ तऽ किछो बाजू हम कथी बजिए हमरा तऽ अहाँ सब जे कैली अहाँ सब तऽ कैली तऽ हमरा तऽ नाक कटवाइए देली तब अहाँ सब की करबै आब एकरा रखियौ शादी बियाह दुनू के तऽ कैये लेली ये हम रखबै कैला हमरा नहीं पता है रखबै ई सब बात कैला के नहि रखबै कैला ना नहीं, हम रखबै। कैला नहीं रखबै से हमर से हमर बेटा हम बतेतम ना पूछियो ना की- की बात है रे? बीमारी पकड़ लेने मुंह में कि बचबा ही कथू रखबै से का रखबै से का नहीं तो एयर से एयर राखि देबो हम नहीं तो का चुपचाप बाप रे बाप ई तऽ हमरा कहीं ए के नहि छोड़ तोरा बताबा बताबा कुछ या तोरा बताबा कुछ हम है तू बताबी कि नहीं बतेबी तू बता ना हमरा हुआ एनिया त एनिया त तू तू एनिया त तोरा बीमारी पकड़ लेने ए! कि बच्चा रुके पड़ल तू बेटा, काहे हमरा बजै बेटा छी? एकरा तू बजै छी हैं काहे ने बजै छी बेसारा बजबही कि नहीं बजबही बे की बात है खोल के बोल ना रे हैं साफ बौक भऽ गेलै जो की हैं बोल ना तोरा जे कुकर्म करे बोले है ए सारू आ अपने से पूछियो ओकरा बोलियो ना बोलियो ना डिक्लेयर बजियो ना की दिक्कत है बजू ना हमरो बजू ना पढ़ै छलियै स्कूलमे तऽ प्यार करै छलियै एकरासँ आब नहि करै छी हम। प्यार करे कथी ने कर छी ए बेशरम कथी ने कर छी तू तू बियाह छी हमरा जर करने बुझली ना बियाह छी करने अभी बियाह करने छौ नहि रखबो हमरा नहीं रखबही ना। नहीं रख भाई तो या या घर में रहते तू तो हमरा चल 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 हो गेलै सारू पूछ नहीं ये हमरा सब जगह बेइज्जती करवा के रख देलक और कुछ पता नहीं, नहीं नहीं, है अरे यहाँ घर में रहता हूँ ये पूछियो ना रख भाई कि नहीं रख भाई तू बाबू अगर ई रहता तऽ हम नहि रहबा नहीं रह नहीं तो पहले क्या निकल तू आज सोच के खेली तू बात के हैं नहीं रखे तो तू क्या खेली तू एहन काम हैं देखै छियै देखलियै एकरा देखियौ एकरा अपने से समझियौ एकरा जाओ ना जाओ वही घर में रहते बैठते कथी है आ चल निकाल निकाल तू देखलिए बाल बच्चा जे नहि कराबे हैं कर कुटुम्ब के सामने में हमरा बेइज्जती करवा देलक हैं आई गलती कलके ताहि दुआरे ने हमरा एते बात सुनै पड़ि गेल हाँ तऽ ताहि लऽ के सब्सक्राइबर बाबू अहाँ सबसँ हाथ जोड़ के विनती करै छी जे हमर बेटा गलती केलकै से तऽ अहाँ सब देखबे केलिए मगर अहूँ सब अपना बाल बच्चा पर विशेष ध्यान रखब आइ जो हमर बेटा गलती केलकै ताहि लऽ के एहि लड़कीके हमरा आइ घरमे रखे पड़ि गेलै तऽ अहाँ सब विशेष ध्यान रखब एहि चीजके गलती आइ नहि होइ देबै अहाँ सब बाल नहि बच्चाके करब। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।